कनिया। हाँ बाबूजी। चलू ना, अहाँ के चलते हमर घर बिलट रहलै हँ। हम केकर मुँह देख के रहबी भैया, केकर मुँह देख के? आय बुझियौ, आय ये अपन सिया के मुंह देख के यहाँ ना रहबै। आय है त से के ऊ रहतै तब न देख के मुंह रहतै। बाबूजी खत्म कर। झुमका गिरैया झुम झुम राजा जी, टिकवा गिरे पसेनावा। झुमका गिरैया झुम झुम राजा जी, टिकवा गिरे पसेनावा। तेरे सूरत पे डालू नगीना ये राजा, आएब कोने महीनावा। तेरे सूरत पे डालू नगीना ये राजा, आएब कोने महीनावा। बाप रे, कते हवा बहे लगलै देखी त। जब भी हम खाना बनबे ला बैसै छियै कि तभी ले आंधी तूफान, ले आंधी तूफान। आ बुढ़वा के तऽ भूखो लागल, टें टें करे लगतै तुरंते के। नीक जकाँ आँचो नहि लगै छै, देखी आँचो नहि लगै है। सब्जी उब्जी काटि लै छियै आ सब्जिए भात बना लेबै। के जेतै दालि भात तरुआ बनाबैके चक्करमे रहै लागना। कहियो हम खाना दाना बनेलियै चूल्ही चौका पर, जहिया से झुमरी तलैया दाइ जे गेल तहिया से हमरा विपते पड़ि गेल। केहन बढ़िया बेचारी रहै छल, तगना में सबटा काम काज ओरिया कऽ हमरा दै छल, भनसा भात ई चूल्हा कौला लग कहियो हमरा बैठी ही नहि देलक। आ बेचारी चलि गेल, हमरा दुख भऽ गेल। लेकिन की करबै, बेटी टाटी है, आइ नहि काल्हि तऽ ससुरा जयबे करिते रहे। आ सबेरे सकाल ओनाहिते शादी बियाह कऽ देल तारो नीके ने भेलै। हाँ, लेकिन भगवान से दुआ करै छी कि हे भगवान, हमरा ननदके कनिको दुख तकलीफ नहि दिअ। ओनाहिते एते बढ़िआँ घरमे शादी विवाह कऽ देने छियै कि कहियो उलहन पराग नहि हमरा आयल, कहियो कोनो तरहके बात दिक्कत नहि भेल हमरा। भौजी की हमरा दुख नहि अथी, की नहि दुख होते हमरा भौजी? जा जा। अब ओहि घर में हम नहीं रह। जा जा। ई की भेल दाइ? अब ओहि घर में हम रहब तऽ कहि दै छी भौजी। की भेल अहाँके? किया एहि घर में रहबै अहाँ? एहि घर में शादी विवाह कऽ देलकै, घर पर आया थोड़े भऽ गेल। अहाँके जब भी मन हो तभी आबि जाए, बुझली ना? ये केहन बात करै छी भौजी, आबि जाए? आय बगई मर्द, अब हम केना रही से कहू ये ना। दाइ, आय, सुनू ना। आय भौजी, अहाँ नहि देख सुन के बियाह दाइ, केलियै सुनू ना। हमरा। सुनू ना, कहै छी अहाँके बड़ तकलीफ भेल तऽ अहाँ फोन करती, हम भाई के अहाँके भेज ये की फोन फान करू, की फोन करू? आ एना बहुत हमरा तऽ मन करैया मरि कटि जेती। ये दाइ, एना जे भाग के अबै तऽ बाबू भाई के लोक की कहत, हंसी हंसारत होइत कि केना। बाबू भाई के तऽ नहि सुझल है से हमरा बियाह शादी कऽ देलकै, पठा देलकै। आय ये दाइ सुनू ना, होइ छै हर घर में लड़ाई झगड़ा होइ छै, पर दुनू प्राणी जहाँ रहै छै तहाँ होबे करै छै कनि मनि खटपट। तऽ कनि माना जे कखन चलबै तऽ की भऽ गेलै? ये की अहाँ सबके बताउ, की बताउ, बताउ बस तो लाज लगे अहाँ सबके कहने। सुनू की ना, कहू अहाँके? सुनू ना, लेहमनवा गाड़ी उड़ी देलक, मारलक पिटलक लेहमनवा? ये हमरा उ की गाड़ी देत, हमरा की बात कह तू? आय ने हमरा गाड़ी बात देलका। ये दाइ सुनू ना, अगर लेहमनवा कोनो तरह के बात होइत कहने तऽ हम छोड़बै नहि हुनका। अहाँके ननद ने हम बेटी जकाँ पालने पोसने छी आ बेटी समझ के शादी हम एतेक नीक घर में शादी केने छी। हाँ, सबके तोरा भारी लागल तऽ बियाह शादी कऽ के पठा दाइ देलियै ना। देखी तर भारी के बात कहै छी। ये 5 लाख रुपया हम खर्चा कऽ के अहाँके शादी केने छी, 5 लाख रुपया। समझियो 5 लाख रुपया के बुरि गेल। देखी तऽ दाइ एहन बोली केला बोलै छी, 5 लाख रुपया केना बुरि जेतै, केना बुरि जेतै? केना नहीं बुरत, केना नहीं बुरत? आँय एते नीक घर बर खोज के अहाँके कैनी, एते दूर में ककरो नहीं छलै, एते घर में अहाँके शादी कैलक दाइ, आ फिर केना बाजै छी? अगर कोनो तरह के बात होय तऽ हमरा कहू। अगर दुल्हा में कोनो दिक्कत या कि सास ससुर में दिक्कत या कोनो नीक बेजाय तऽ हमरा कहबै ना। ये केना कहू ये भौजी, हमरा तऽ लाजो लगिया बाजऽ हम नहीं, जाइ बात छी ना केना अहाँके, कहू अहाँ अहाँके? कोन बात हमरा कहि सकै छी? ये भौजी। हाँ। मर्दबा के ओहे नहीं छै। की अहाँ बाजि रहल छी दाइ? हाँ भौजी, सही बजै छी हम। लेकिन एना केना भऽ सकै छै दाइ, एना केना भऽ सकै छै? केना भऽ सकै छै, हम की जाने गेलियै? आँय दाइ, अहाँके देखी में हमरा बुझाइ के गल गलत। ये भौजी केहन बात बजै छी? आइ गलत कथी, हम तऽ देखने छी मर्दबा के। लेकिन दाइ एना केना भऽ जाइ छै? ई तऽ बहुत बड़का बात भेलै। अगर नहि छै तऽ वंश केना आगे बढ़तै, केना घर से परिवार अहाँ सब सोचबी ना, आँय कि हमही सोचबै से कहू तऽ अहीं सब? आँय अच्छा ठीक छै, आबऽ दियौ अहाँके भाई के तऽ हम कहबै। ये भौजी नहि कहबियै, ये केना कहि पैया के लाज वाला बात छै। कहाँ छियै सतलापुर वाली? हाँ, कथी कहै छी? खाना पीना भऽ गेलै के? झुमरी तलैया दाइ झुमरी तलैया दाइ गे। भैया गोर लगै छी। हाँ, नीके रहा। कम से कम फोनो फान कऽ कऽ ना आबे के। की फोन फान करियो, की करियो फोन की फान? की भेलै, किया कोने? की भेलै अहाँ जे गेलियै घर देखी में आ जे देखलिए सब कुछ त खाली देखे सुन के भ जाइ छै। अहाँ की देखलिए कि जमीन जथा है, पैसा पड़े लड़का निक है कि नहीं? आय रे तो लड़का के मुंह का त एकदम ही ओही आराम से भऽ सनक जाइ छै, राम सनक। आदमी टोलो पड़ोस में जाइ छै ने त कनि दू चारि गो लोग से पता करै छै कि लड़का में की कमी है की नहीं है। अरे बुझलिए? की भेलै? साफ साफ बाजू ना, की भेलै? की की अहाँ के साफ साफ हैं? बाजू? हम की साफ साफ बाजू? अहाँ चारि गो लोगो से त पूछ लेते कि आखिर लड़का में कमी है कि नहीं है, कि खाली कहाँ भने से बोले। कहाँ कोनो कमी छै? हैं? कते निमन कमाइ छै रुपैया पैसा, हैं? हाँ हाँ, उहे पर दुनिया चलै छै, उहे पर संसार चलै छै। अरे की बात है, साफ साफ बाजू ना तब ना हम बुझबै। अहाँ सुनबै? बताबू अहाँ के। त सुनबै नहीं त कथी? हैं? ये लड़का के उहे नहीं छै। उ नहीं छै? अरे हम तो लड़का के देखे ला गेल रहिए तो सब कुछ छले, एकदम घर दुआर जे है से एकदम नीक है, मकान छै, जमीन जायदाद सब छै, भरल पुरल छै। ओतबे देखलिए अहाँ। और हम कथी बात देखिए? के नहीं समझै छी। ए भाई, और कथी देखिए त? हैं? लड़का में कोनो हमरा कमिए नहीं बुझेलै, ये। तब कथी देखिए? चुप वहाँ। जैसे वंश आगा बढ़ै छै सेहे नहीं छै लड़का के। ए, ई ई ई बात अहाँ केना बुझलियै ये? केना बुझले? दाई कहल के त बुझलिए। दाइ कहल के? हैं? लेकिन ई केना भऽ सकैया, ई केना भऽ सकैया? हैं? अगर ऊ नहीं रहतै तो सही में वंश आगा नहीं बढ़तै, हैं? तै ना अहाँ के कहै छी कि देखे जाइ छै लोक त चारि गो लोको से पता कऽ लै छै कि लड़का में आखिर की कमी छै नहीं छै। अबे। अहाँ सिर्फ रूपा दौलत देख के नहीं कऽ लै छै। आब तऽ अपन झुमरी तलिया के तऽ जिंदगी बर्बाद भऽ जेतै एना में। बर्बाद नहीं भऽ गेलै। हाँ भैया, जिंदगी बढ़िया से बर्बाद लेकिन एना नहीं हो हुआ गेल। देबै, एना नहीं हुआ देबै, लेकिन बढ़िया से बर्बाद हो तू गेल। तू तू शांत ये रह। सुनो ना। बैठ दाइ तू, बैठ बैठ। ये हाँ। हमरा तऽ कहे के मतलब ये कि हुनका ककरो घर के परिवार के आदमी से पूछतिए ने कि बात सही छै कि गलत। कुछो पूछे के नहीं छै, अगुआ के जे है से अगुआ के पिटाइ लगतै, अगुए फसेलकै। उहे ना, हुनका तो पता रहै। हैं? हुनका तो पता रहलै त आखिर केहन तरह के लड़का है। अगुआ की करिए, अगुआ के जे है से नमरो तमरो नहीं, नमरो तमरो नहीं। रुको ना, शांति से कोनो बात हेतै ना, शांति से बात हेतै। हम निकलब साँझ में, बुझलिए? अगुआ के घर पर जाकर अगुआ के नहीं जे है से हम टांग हाथ तोड़ देलिए। ठीक छै, तऽ दाइ के हम नहि जाय देबै। फंसा देला हमरा बहिन के। अपने आदमी भऽ के गला काटि देलक हमर। हैं? बनुखबा बौआ छियै या बनुखबा बौआ। चल चल। हाँ, की बात, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ? तऽ केना नहि अबै? हमर हैं? पुतहु भाई कहि आबि गेल हन तऽ हम केना नहि अबै का? आइ हम बिदागरी कराबे एलियै। बिदागरी करबा? कहाँ गेल हमर पुतहु? मुँह बंद राखू। कनिया। पहिले मुंह बंद रखू, बिदागरी नहीं होत। नहीं हत बिदागरी, घर में हम नहीं जाय देब। अब जिंदगी भर कहियो नहीं जाता अहाँ के अरे ओतऽ। बिदागरी किया नहि होतै? अरे अब हमरा हमरा नहीं करता अहाँ ओतऽ। देखियौ बौआ, अब हमर उ घर के पुतहु भेलै, आँय हम ओकर ससुर भेलियै। कहियो समझा कर आब हुनका। तऽ ओकर घर नहीं जेतै पूरा तऽ नहीं जेतै। भेलै, आँय। केहन छी अहाँ यौ, केहन छी? कम से कम तऽ अहाँके सोचबाक चाही ने कि दोसर के घर हम केना बर्बाद करै छियै। आँय हमरा बहिन के जिंदगी बर्बाद कऽ देली अहाँ। अरे कथी जिंदगी बर्बाद कऽ देली। कथी अहाँ बर्बाद केलहुँ अहाँके बहिन भाई, के? कथी नहीं बर्बाद केलिए यौ, कथी नहीं केलिए? जब अहाँ बेटा के बारे में मालूम छल सब गप, ऐ आ तब जे है से खोल के नहीं बतेलहुँ हमरा, खोल के नहीं बतेलहुँ। अहाँ जे है से बियाह शादी कर कर जे है से धोप धाप के करवा देलहुँ हमरा, ऐ? रे कथी मालूम छलै बेटा के बारे में? आँय? कहियो नहीं, हमरा कहियो के धन संपत्ति के कमी है का? देखियौ। आँय? हाँ, धन संपत्ति के धो धो के चटतै, धो धो के, ऐ? आयो वंशे नहीं आगा बढ़तै तऽ धन संपत्ति लऽ के की करतै, की करतै? जब अहाँके मालूम छल कि हमरा बेटा के ऊ नहीं छै तऽ बियाह किया केलिए, किया केलिए? देखियौ, अगर ओ बात क्लियर कहि दीती तऽ फेर हमरा बेटा के बियाह शादी नहि होइतै, ताहि दुआरे झाँपि पोति के बियाह शादी करा देलियै अपना। हाँ, झाँपि पोति के चक्कर में दोसर के जिंदगी बर्बाद करबै। ज्यादा जब बजब तऽ टांग तोड़ के हम जेबै भेज देब, टांग तोड़ के भेज देब। देखियौ बौआ, अहाँ के रिश्ता हमर भगवान रिश्ता के खत्म। भगवान के ओ देन भऽ गेलै, बुझलियै? हमर बुढ़िया जे एक बेर जे है हमरा बेटा के तेल कुर लगा कऽ ओकरा जाइत पीच के बोरा पर सुता देलकै है ना, आ गेलै डोल में पानी लबे ला, तखने एकटा कौआ एलै कहाँ कतऽ से, आ बौआ के इंद्री लूझि कऽ भागि गेल। देखियौ। बुझी। देखियौ। तहिया से ओ बेट छुट्टा हमर बेटा भऽ गेलै, बुझलियै? तऽ हिनका सोचे के चाही ना कि हम दोसरा के घर केना बर्बाद करबै, नहीं करथी ना बेटा के शादी। तऽ आब की करबै का? आब तऽ कहै तेहन तेहन डॉक्टर आबि गेलै हन जे हर बीमारी के इलाज भऽ सकै है। अहाँ सब कोनो नीक डॉक्टर के देख कऽ इलाज करेबै ना तऽ भऽ सकै ओतऽ से पिंगी छोड़ै। चुप, मुंह बंद रखो। आयो आम के पेड़ छै, केला के गाछ छै, जैसे काटो देबै तऽ फेर से भऽ जेतै, जरूर जेतै। हाँ, टूटल हड्डी टूटे है कि नहीं टूटे है? हाँ? हाँ, टूटल हड्डी लीवर के जगह दोसर लीवर लगाए कि नहीं लगाई? हाय, कतऽ से आबि जेतै? आज ककर वाला लगा देबै? अहाँ अपन वाला लगा देबै की? अरे हैं? डॉक्टर लगा दै छै। लगा लगा दै दै छै। जेना बुझि लियौ, खेते में जे रंग बिरंग के खाद दै, जेना जे यूरिया दै छियै, पोटाश दै छियै, डी ए पी दै छियै, तऽ गहूम केना फुफुआ के बियान करे लगै है। तेनाहिते ओकरा जे दवाई बीरो पड़तै तऽ छड़ा के पीठ हाय तऽ पहिले दवाई बीरो दऽ दैतिया तब बियाह करती है ना, अपन पहिले बेटा हिनका के इलाज करा के हैं? करे के चाही ना। झाँपि तोप के बियाह कऽ के जाइ छथिन पहिले करा देथिन, इलाज करा जा, देथिन। पहिले जाइ से इलाज करा लेब आँय बुझलियै ताहिके बाद आयब ताहिके बाद ना आयब। दाई के सारा सामान ल लू आ 5 लाख रुपया खर्चा करके सब वसूल हम सब दूसरा घर में शादी कर सबटा जे है से आबै छी 10टा समाज के लऽ कऽ हमरा आ पुतहु पूरा के- हम ओसरि के लऽ लेब पुतहु के बिना हमर घर बिलट रहल हन जाय दियौ कले मचे जा- नहीं जाए जाओ अपना घर पर जा बात करै ले आएला ला रुको जाऊ एक बेर हम जे अपना पुतोह से बतिया लै छी रुको कनिया दाई कनिया कहि दियौ अहाँ हाँ, जबै बाबूजी। कि नहीं जबै से चलू ना अहाँ के चलते हमर घर बिलट रहलै हन हम केकर मुँह देख के रहबी भैया केकर मुँह देख के आय बुझियौ आय ये अपन सिया के मुंह देख के यहाँ ना रहबै आय है तऽ से के ऊ रहतै तब ने देख के मुँह रहतै बाबूजी खत्म हैं? करथिन बात जैथिन बेटा के इलाज बारी करैथिन आ तकर बाद अइथिन अच्छा सुनो अहाँ अपन सिया के मुंह नहीं देखब तऽ हमर मुंह देखब ना देखी तऽ देखी तऽ केहन चलू, बात हमरा मुँह देख के रहब हिनका हिनका से शादी हमर करने सिया छै छथिन के मुँह देख के रहबै आय हिनका से शादी करने छै हिनका मुँह देख रहि जेतै कहि दै छी बात खराब भऽ जायत बात खराब भऽ जायत नहि तऽ निकलि जाओ निकलि जाओ बौआ तऽ जे एक भेल तऽ जे है से पूरा समाज के लोक सबके जे पता चलतै पता चलतै तऽ जे है से थू थू करतै सब थू थू अच्छा जे भेलै से भेलै अखनो विदा कऽ दियौ कहि दै छी चलि जाओ जाहि दिन अहाँके बेटा के सब कुछ भऽ जायत ताहि दिन आयब से हाँ। ताहि दिन आयब जाओ हाँ ठीक भऽ जेथिन हिनका लड़का ठीक तब है अइथिन जा हम ओकरा दिल्ली लऽ जा रहलियै हन हाँ ले जैथिन हाँ कतौ लऽ जाओ विदेश ओकरा लऽ जाओ, इलाज विदेश में जल्दी करा भऽ जाइ कऽ आ पिंगी जनम जेतै बेटा के तऽ हम लऽ कऽ आयब हाँ जैथिन आ तब जैथिन। पुतोह के विदा छै। हाँ जाओ ना यौ हाँ जैथिन ठीक है कोनो हम कदम उठाबी ऐसे हम पहिले चलै निकलि जाओ छी। अहाँ। हम जा रहलियन का अरे बेटा ओ हमर है ना हम छोड़ि देबै ओकरा छोड़ि नहि सकै छियै ओकरा इलाज करा कऽ रहबै आइ करा कऽ रहबै इलाज हम। बात तऽ कर रही का लेकिन गलती हमरेमे छलै हमरोमे गलती छलै का केकरो जिंदगीके बर्बाद नहि करबाक चाही आँय जँ नहि जँ एहन बात छलै हमरा बेटामे खराबी तऽ कोनो चीज क्लियर कहि कऽ तकर बाद बियाह शादी कराबैके चाही आ से देखियौ बातके जे गुप्ते राखि कऽ आ बेटाके राजि मारि कऽ बियाह शादी कऽ देलियै आ बादमे देखियौ विवाद भऽ गेलै आइ लड़की वालाके पता लागि गेलै लड़कीके पता लागि गेलै आ लड़की देखियौ भाइके लहिरा चलि एलै ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कोनो बात हुए तऽ रिश्तामे झाड़ि बहारि कऽ कोनो चीज करी ई नहि कि जे कोनो चीजके झाँपि पोति कऽ करी नहि तऽ बादमे जाकऽ जरूर खराबी अहूँ सबके करत ताहि दुआरे जे गलती हम केलहुँ ओहन गलती अपने सब नहि करब नहि करब ओहन गलती।